हो बाबा विश्वकर्मा के आरती हम गेबै, हो बाबा विश्वकर्मा के आरती हम गेबै, हो बाबा विश्वकर्मा के हम मनेबै, हो बाबा विश्वकर्मा, हो बाबा विश्वकर्मा, हो बाबा विश्वकर्मा, बाबा विश्वकर्मा, हो बाबा विश्वकर्मा, बाबा विश्वकर्मा, बाबा विश्वकर्मा, हो बाबा विश्वकर्मा। ओ थारी में सजल छै का मोती चूर के लाडू, विश्वकर्मा बाबा के गीत गाबू। थारी में सजल छै का मोती चूर के लाडू, विश्वकर्मा बाबा के गीत गाबू। ओ बाबा विश्वकर्मा, बाबा विश्वकर्मा, ओ बाबा विश्वकर्मा, ओ बाबा विश्वकर्मा। जय हो विश्वकर्मा बाबा की जय, जय हो विश्वकर्मा बाबा। अहिना हमर दिन दुगुना आ राति सुगुना केने रहिया, ताकि हम दनदनाइत रही आ हमर रोजगार अहिना चलैत रहे। जय हो बाबा। चचा हो, चचा हो, आइ कथी छै हो? आइ आइ कथी छै छै चुप पूजा कऽ ले जा गाली के। ऐ पता नहीं हो तोरा? ना। आइ विश्वकर्मा पूजा है, बुझाली कि नहीं बुझाली? ओ आइ विश्वकर्मा पूजा है। हाँ। अरे तोली के आइ विश्वकर्मा पूजा है। आइ हो ते गाली के हमहू पूजा करबे, हमहू पूजा करबे ना हो। हाय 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 हाय, चल, हट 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 गई इधर, हट जा, हट जा। की भेल हो? पूजा कर रही है का रखे के तो वो कायद हैबे नहीं हो का, आ पूजा कतऽ से करबे? आय गाड़ी हो, गाड़ी हो तोरा पास? ए गाली पर ना के बैठ जेबे ना के आ एकदम कबे पीप। सरबा गाड़ी गंदा खोदा, गाड़ी गंदा खोदा तू कहाँ कतऽ से आयल हन गोह मुठू का आ गाड़ी पर धान से चढ़ गेल। की मला गो हमरा के मला मर बम ने, मर बम, मर बम ने सरबा कनी मर बम ने। कनी गाड़ी पर बच गेले त मलबा तू, हां मलबा तू गाड़ी आका छुटक दे भिनसर से नहा सोना का गाड़ी के धोलौ हन आय आ तै पर आके गर्दा लगा देला। तू बलका गाली वाला भ गेलक ना, बलका गाली वाला। जा, भाग जा। देखा दे जा तोलो हम देखा दे जा। जो ना। हम जा जे मैं की कहबे हमरा मन लाग जे। एहन में हमरा पर केस कर देता। जो ना रे, जो ना। केस कर दे दे। हम जा जे मैं की कहबे कभी गाली खाली देला। आ तो कल बाद आया हमला ना। हम लोग नंगा या तो बात बता दे जा। जना बुझाया गवर्नर के बेटा है। हम माइल के भाग्य बतला। बलका ना, गाली पिए बोला। के जे छमके जना नहीं लागे जा। ना अगले गाली एगो एकर। हाय, जा। कल ककलो नहीं जा कर। से। ए, अपनो भर में बता देबे, अपनो भर में एते तो हम माइल के भगा देबे नहीं ते जने दामला मालक है। हम तो जाय जे माय के कहबे। देखियो ता आय हे विश्वकर्मा बा माफ करिहा। आय तोरा नहा सोना कर जे है केहन कहाँ छड़ा देह पर चढ़ि गेला। आय ई ठीक बात नहीं भेलै, माफ करिहा ई बात के। एला एता पर उतर देलियै हम चर से फाय। मैं गे, मैं, यार मत करो ना। बौआ किया तू कनै छै? कथी भेलौ बाबू? कथी भेल? किया कनै छी? हाँ देखी ने, हम जल्ला लऽ के आबै छलियै ना। हाँ। तो देखलियै चचा के घर के आगे में। हाँ। गाली के पूजा करे चले आवे, गाली पर हम कनी छुई देलियै गाली के, आ ओहि पर बैठ गेलियै ना तो हमरा बदमल मारलक। तोरा हम बेर बेर मना चटकने केने छियौ। चटकने मारलक गाल पर, माथा पर, पीठी पर। तू किया जाइ छी ओकरा सब लग? किया जाइ छी? बेर बेर तोरा मना करै छी, दूर रह ओकरा सब से। तोरा पता नहीं छौ कोन तरह के इंसान बनि गेलै ओ आब। जखने पैसा कौड़ी भेलै, धन दौलत भेलै तऽ बदलि गेलै। हम की जाने गेलियै, हम तऽ बुझलियै अपन चचा हेतै दुआरे हम ने गाल पर बच गेलियै। आँय। बौआ आब उ तोहर उ चाचा नहि हौ जे कि एगो रोटी रहै छलै तऽ ओकरा चारि टुकड़ा कऽ कऽ सब कोइ खाइ छलियै। उ चाचा नहि हौ तोहर। आब ओकरा पैसा कौड़ी भेलै, धन दौलत भेलै, तऽ उ बड़का आदमी बनि गेलै, घमंड से चूर है आब। ताहि दुआरे तोरा हम बेर बेर कहैत रहै छी, तू नहि जो ओकरा लग। हमर बात तू किया नहि मानै छी? नहि, हम नहि जेबै। मारि खाइ छी, तोरा नीक लगे हौ? आँय? आज हम नहि जेबै ओकरा ना। कहलियै की मैं कथी? हम लोग विश्वकर्मा पूजा को लेकर मन होया कन हम लोग गाली खेली देना, हम विश्वकर्मा पूजा करबै। बाबू, तू कथी के विश्वकर्मा पूजा करबी? आँय, कथी के पूजा करबी तू? अरे, विश्वकर्मा पूजा तो ऊ करे जकरा पास गाड़ी घोड़ा है। आँय, तोरा लग कथी हौ? हो अपना लोग कुछ जकरा पूजा करबी ही? तने गोजे मत की, हमरा कीन दे, हमरा कीन दे पहले। बाबू, तब हम पूजा करबै। अरे, घर में एगो निवाला नहीं है, अखन तक हम भानस नहीं केने छी, कथी खेबै तै ला तो सोच। हाँ, तू कहै छी गाड़ी कीन दे, कतऽ से हम तोरा कीन दियौ? केना के पूजा करबी? तो केला नहीं बनेली कुछो की? कुछो नहीं है घर में, हम कथी बनबिए? कथी तो बनबिए? की कनि करबै कही हम न। अखन की करबै अखन? आँय? की खेबै कथी? जो कनि काल आराम कर, नहि तऽ कोटा खुलतै नहि। हाँ। आ कोटा पर से चारि लाख चाउर लाबे नहि, तब बनेबै कुछो खाना। जा, तब होते तऽ खिचड़ियो खदका कऽ माँ के खिया। जा बेटा, तब तक घर में सुतू, जा। हमरा के तो चौक चले चार विश्वकर्मा पूजा के दिन जे के नहीं हम पूजा कर तो कोनो हमरा हाथ में ठीक है, पूजा कर। मत की नहीं। ठीक है। गलियो नहीं गो, गलियो नहीं गो। हे भगवान, केहन दिन देलक जे घर में एगो निवाला ने। साँझ खाइ छी तऽ भोर ला झकै छी, भोर खाइ छी तऽ साँझ ला झकै छी। और हमर दियोर एहन भऽ गेलै, इहो नहि सोचल कि बच्चा है। गाड़ी में भिड़े गेलै तऽ कथी भऽ गेलै? चाहे पूजा पाठ केलकै तऽ बच्चा के हाथ में प्रसाद दऽ दितै, लेकिन नहि, ओकरा मारि के भगा देलकै, मारि के भगा देलकै। स्टार्ट किया नहीं हुई है से नहीं जाए। साला की भऽ गेलै से नहि जाए। आँय, अनदिना तऽ मरै छलियै, की का स्टार्ट भऽ जाइ छल। की भऽ गेलै की नहि से नहि जान, किछु नहि हमरा पूरा रहल। भैया, भैया, किया आ, की मरल? बात है? किया मरलखिन हमर बेटा के? की कर देलकै हिनका ओ? अरे, यहाँ के बेटा किया ने अहाँ सम्हारि के बेटा के रखै छी का? आय? कथी सम्हारि के रखी हम? अगर हिनकर गाड़ी में कनि छुबे देलकै तऽ की भऽ गेलै? ओ बाल बोध धिया पुता नहि बुझे, तें ने छू देलकै या। आँय? किया छूते हन? बेटा यहाँ के सम्हार में नहीं रहया की? आय? ओ धिया आइ पुता है। विश्वकर्मा पूजा के दिन है, एकरा धो धा के नीक बेरा कऽ के हम जे है पूजा पाठ श्रद्धा भक्ति से केलहुँ हन, आ या के केहन कहाँ जे हाथ पैर में कादो माटी लगेने गाड़ी पा के चढ़ि गेल है। वएह तऽ करै छथिन पूजा और हिनकर मन तऽ साफे नहि छै। अगर हिनकर मन साफ होइतै ने तऽ पूजा पाठ कऽ के वही बच्चा के हाथ में प्रसादी दितेन, ओ नहि कि मारि के भगा देथिन। तऽ हमरा यहाँ सिखा रहली हन? आय, आइ हमरा मन में पाप रहते ना तऽ ई तीन तल्ला मकान आ दू चक्का गाड़ी नहीं रहते सामने में, बुझलहुँ कि नहीं बुझलहुँ? ज्यादा घमंड भैया नहीं करौथ। अरे, सोना के लंका तो रावणो के छलै, लेकिन की भेलै? ज्यादा घमंड केलकै और सोना के लंका जरि कऽ खाक भऽ गेलै। तऽ अहाँ की बुझलखिन? चाहै छी? आय, हमरो घर दुआरे जल के खाक भऽ जाय? देखू, हमरा घर दुआर पर नजर गुजर नहीं लगाओ, बुझलहुँ कि नहीं बुझलहुँ? हम नजर किया लगेबै? अगर इंसान के वैसे भी सब दिन के दिन एके रंग नहीं रहै छै, उतराव चढ़ाव होइत रहै छै जिंदगी में, बुझलखिन कि ना? आँय? अहिना ने हम कुछ साले नहि साले हम कहै जे विश्वकर्मा के पूजा करै छियै आ हुनके देन है कि हम दंदना रहलियै हन आ तीन तल्ला मकान सेहो पिटा लेलियै। मन साफ है बात नहीं करै है का? मन साफ है ना, चलन हम एक पूजा अहाँके करे। बेटा यहाँ जे केहन कहाँ प्यार हाथ लऽ के आ छू देलकै, गाड़ी पर चढ़ि गेल, तखन से गाड़ी हमर स्टार्ट नहि भऽ रहल हन। आय? अरे, उ तो बाल बोध है, पूरा माइटो में लहरायल रहते ना तो भगवाने कहेते, बुझलखिन? चुप रहू। ओकरा कोई भगेते नहीं। भगवान अहाँके लेल होतै। उ तो है हमरा लेल भगवान, बच्चा भगवान के रूप होइ छै, बुझलखिन कि नहीं? सिखा और ओकरा दैया। हाथ में प्रसादी दे के वजह दू थप्पड़ मार के भगा देलखिन। हाँ। सिखाओ नहीं ज्यादा। घमंड कर। धिया पुता के रखू सम्हारि कऽ। साला की हो गेलै पता है। आइ विश्वकर्मे पूजा के दिन जे है गाड़ी हमर खराब हो गेल। आँय, आब जे है मिस्त्री के पास हमरा लोहे जा पड़तै। की करू की नहि से नहि जाय। सब ओ छाड़ा जे आके जे है जे गाड़ी पर जे चढ़ि गेलै केहन कहाँ अहाँ प्यारे, आ देखियौ गाड़ी हमर खराब भऽ गेल। हे बिचकलमा बाबा, हे बिचकलमा बाबा, तू केहन दिन दऽ देला हमरा, केहन दिन दऽ देला छै। नहि हमरा पास कोनो गाली है कऽ, नहि साइकिल है, उ तऽ उ आ नहि अहाँके फोटो है कन छै। अहाँके हम फोटोमे देख के अहाँके पूजा कऽ सकी। अहाँके हम पूजा कऽ लेला हम बहुते चाहै छी, लेकिन हमरा पास तऽ कुछ हेबे नहि एखन। न पाइ कौली है, न धन भी छै एखन, कुछ नहि है एखन हमरा पास। हम बहुत गरीब छी बाबा, तैयो अपना मनमे छलदा भक्ति छी। अहाँके हम पूजा करि रहल छी, अहाँके पूजा करि रहल छी। अहाँ तऽ सबके देखै छियै, एक बेर हमरो पर नजर फेरियौ बाबा, एक बेर हमरो पर नजर फेरियौ, ताकि जेना अहाँ सबके सब किछु दै छियै तेनाहिते हमरो अहाँ दियौ। हमरो पर नजर फेलू बाबा, हमरो पर नजर फेलू। हे बाबा, हे बाबा बिचकलमा, जय हो बाबा बिचकलमा। आँखि खोल भक्त, आँखि खोल। जय हो बाबा बिचकलमा, जय हो बाबा बिचकलमा। अहाँके हम प्रणाम कर रहल छी बाबा बिचकलमा, अहाँके हम प्रणाम कर रहल छी। भक्त, तोहर भक्ति भावसँ हम अति प्रसन्न भेलहुँ, ताहि दुआरे हम अहाँके दर्शन देलहुँ। हाँ बाबा हाँ, नहीं अहाँके हमरा पास फोटो छल आ नहि हमरा पास कुछ छल, नहि गाली छल, नहि कोनो साधन छल। हम तऽ छिल अगरबत्ती बालि के अपना मन से अहाँके हम पूजा कऽ लै छलहुँ बाबा, अहाँके अपना मन से हम पूजा कऽ लै छलहुँ। लाखो रुपया खर्चा केलासँ, बाजा बजेलासँ या भोज भण्डारा केलासँ हम प्रसन्न नहि होइ छी। जे भी भक्त सच्चा हृदयसँ, सच्चा भक्तिसँ हमर पूजा करैए, ओकरे हम दरवाजापर अबै छी आ ओकरे मनोकामना हम पूरा करै छी। बाज भक्त, की इच्छा यऽ अहाँके? अहाँके हर मनोकामना हम पूरा करब। हे प्रभु, अहाँके दर्शने भऽ गेल उएह बहुते। हे प्रभु, उएह बहुते के आले हम तऽ धन्य भऽ गेलहुँ, धन्य भऽ गेलहुँ जे अहाँ दर्शन हमरा घरमे देलहुँ हन, दर्शन देलहुँ हन। एहिसँ बल्कि हमरा कुछ नहि चाही, कुछ नहि चाही बाबा, कुछ नहि चाही। अगर अहाँके दैएके यऽ तऽ हमरा घरमे रोजगार दिअ, रोजगार दिअ। हमर बाबूजी गेल छथिन कमाइ लए बाहर, ओकरा एखन तक नहि कोनो काम धन्धा लगलै हन जे एक रुपया कमेतै अपना घर पर भेजतै। हमरा मम्मीके पास एते रुपैआ नहि एखन बाबा जे हमरा पालन पोषण सही ढंग से कऽ सकै, सही ढंग से कऽ सकै। नहि हमरा पास गाली गोला एखन जे अहाँके हम पूजा कऽ सकी, चले चले पूजा कऽ सकी। बस हमरा अहाँ आशीर्वाद दिया ताकि हमर जिंदगी खुशहाल से कटे बाबा, खुशहाल से कटे, आशीर्वाद दिया। भक्त, तोहर भक्ति आस्था से हम अति प्रसन्न छियो। तोहर हर मनोकामना पूरा होतो। तू जे चाहबे ओ तोरा भेटतौ। हम तोरा आशीर्वाद दै छियो, तथास्तु। बाबा, बाबा, अहाँ कहाँ चलि गेलियै बाबा? कहाँ चलि गेलियै बाबा? कहाँ चलि गेलियै? हमरा बुझाइ है, हमरा बुझाइ है बाबा आब चलि गेलखिन। जय हो बाबा बिचकलमा, जय हो बाबा बिचकलमा। बाप रे बाप, कते देर भऽ गेलै। घास लाग गेलियै से लेट भऽ गेलै। बच्चा हमर घरमे ओनाहिते भुखले सुतल होत। अरे तो मंगरुआ बौआ अहाँ हाँ भौजी, हम एतऽ की करै छियै? अहींके इंतजार कर रहल छली। हमर इंतजार? हाँ भौजी। से किया? बहुत बड़ा खुशखबरी लऽ के एली हन। खुशखबरी? हाँ। कोन खुशखबरी? अहाँ जे हमर फैक्ट्री में जॉब के लिए अप्लाई करने छलियै, अहाँ सेलेक्ट भऽ गेली हन। ओहो भौजी छोट मोट पोस्ट पे नहीं, मैनेजर के पोस्ट पर भेली हन। मैनेजर के पोस्ट पे? हाँ भौजी, अहाँ के टैलेंट देख के मालिक अहाँ खातिर गाड़ी भेजलक हन। अहाँ फैक्ट्री जेबै गाड़ी से आ घरो एबै गाड़ी से। ई गाड़ी हमरा खातिर है? हाँ भौजी। ऐसे हम जेबै एबै? हाँ। के माय के, ई सब अचानक केना भेलै? हम फॉर्म कहिया रही भरने और आइ नौकरी भेलै? कोनो अहाँ कम पढ़ल लिखल थोड़े छी, अहाँ तऽ ग्रेजुएशन केने छियै ने। हम तऽ फॉर्म भूल भरि कऽ बिसरो गेल छलियै बौआ कि हम कतहु फॉर्म भरने छियै। अचानक आइ हमरा नौकरी भेलै। पता है बौआ, हाँ एक भौजी। एक दाना के मोहताज छलियै हम। दिन खाइ छलियै तऽ राति ला झखै छलियै, राति खाइ छलियै तऽ दिन ला। से अचानक हमरा जिंदगी में एते खुशी है, ई सब केना भेलै? हे भगवान। हम बतबै छियौ मे, ई सब केना भेलो हन? केना? ई सब सब बाबा के कृपा छै, बाबा विश्वकर्मा जी के, हुनके चमत्कार छै ई सब भेलो हन। बाबा विश्वकर्मा के चमत्कार से? हाँ। की बाजै छियै? तोरा नहीं है तो पता में, तोरा एगो बात पता छौ? की? अपना तो गलियो ने है, ने साइकिल है कन, ने बाबा विश्वकर्मा जी के फोटो छलै, तो हम की केलिए छौ पता हो में? की केलिए? हम अगरबत्ती बालि लेलिए, अगरबत्ती बालि के हम मने मने पूजा करे चलिए, ये बाबा विश्वकर्मा अगर आज के दिन में हम लोग गाली लेतो तो हमहूँ तोला पूजा करती धुई दाई के, लेकिन हमरा पास गालिए नहीं है अखन, तो हम पूजा कोना करिया? तो अपने आप साक्षात पलगत लेलखुन हन बाबा विश्वकर्मा जी। बाबा विश्वकर्मा प्रगट लेलखुन? हाँ। ई तू की बाजै छियै? ये सही बाजै छियो मैं, हम झूठ नहीं बाजबो। वाह। अपना घोल में कुछो बजैत रहै छै, छोड़। आ तकर बाद की कहलखुन जे तुम बालक, तुम जो मांगोगे, जो तुमको इच्छा है, सब पूरा हो जाएगा। तो हमरा बुझायो उएह चमत्कार छै ई सब भेलो में। तू कथी बकवास करे छै? भगवान को तोरा सामने हेतौ? आँय चुप। आ खैर ई बात सब छोड़ ना, देखी ना हम खुशखबरी तोरा दै छियो। कथी? कथी, हमरा नौकरी लागि गेलै, पता है? नौकरी? हाँ, ई बुआ जे कंपनी में काम करे छथिन वएह कंपनी में हमरो नौकरी लगले, आ ओहो मैनेजर के पोस्ट पर। आ ई बाप देखी रे गाड़ी। बाप, ई गाड़ी आइ तो देखी ना। दू गो खुशखबरी। ई गाड़ी। हे हे। हाँ, अही गाड़ी से हम जेबै और एबै सब दिन। ई अपन गाड़ी हेतै? हाँ, हमरा जाय बाप वाला रे गाड़ी बाप। देलखिन हँ कंपनी से। ने की? एगो बात कहियो? की? बुझाइ है बाबा विश्वकर्मा जी छथुन ना, ओ हमरा बुझाइ पूजा को लेले हमरा दूल्हा पर गाली लगा देलखुन हन। तू कुछो बजैत रहै छी। हाँ। आबू, हुनके आबू। चमत्कार छै भेलुअन। एके सबसे पहिले हम पूजा करबै की? सही कहै छै बौआ, आइ विश्वकर्मा पूजा के दिन है, अहाँ पूजा कऽ दियौ, गाड़ी धुअल धरायल। हाँ तुम हाँ सही बात कहै कन, आइ विश्वकर्मा पूजा के दिन है कन, पूजा कहिया दै छियै? हम आबै छियै अखन तऽ फूल आ थाली में प्लेट से अथी फूल फल चार सब जे सजा के नेने आबै छियै की? जाउ जल्दी आउ। हाँ। ठीक छै, ला देखियौ हमर बौआ कते खुश है। केकर मुँह देख कऽ उठलहुँ से नहि जानि। आँय, आ विश्वकर्मा पूजाके दिनमे गाड़ी हमर खराब भऽ गेल, आ मिस्त्रीसँ देखाबै छै तऽ ओतऽ ठीक भऽ जाइ हइ, आ हम स्टार्ट करै छी तऽ ठीके नहि चलबे नहि करै हइ। अरे बा, ई की हम देख रहल छी? हमरा भैयारी के दूरा पर चारि चक्का गाड़ी हो गेल भौजी। तऽ बहुत हमरा अथी भऽ रहल है। देखै छियै। प्रेम छै बाबू, प्रेम छै बाजू बाबा विश्वकर्मा की जय। प्रेम छै बाजू बाबा विश्वकर्मा की जय। चुनालाल जय। रे चुनालाल। ओ चचा। रे ई केकर गाड़ी के तू पूजा कर रहली हन? एक कलते अम्मल है अम्मल। तोहर? ओहो। है बता भऽ गेलै हन ई झोपड़ी वाला के पास नहीं चारि चक्का गाड़ी। सही ई कहया तऽ अनर्थे भैया। बात भऽ जेतै। सही कहया भैया, मालिक हमर खुश होके भाभी के गाड़ी देलखिन हन। मालिक? हाँ। कोन मालिक? जे फैक्ट्री में हम काम करे छलियै। हाँ। उ फैक्ट्री के मालिक इनका देलकै हन गाड़ी आबे खातिर ले। हाँ। ओहे फैक्ट्री में हमरा हम बैंक मम्मी में के हाँ, एतबा नहि, जॉब हमरा लागि मम्मी गेलै। के चचा नौकरी लागि गेलै हन, उहे के खातिर ई गाली देलखुन हन मालिक। कल के तुम्हारा गाली है, तुम फैक्ट्री में आ सकता है इस गाड़ी पे, आ फैक्ट्री से घर जा सकता है इस गाड़ी पे। तऽ हम पूजा करबै नहि आब हमर गाली भेलै तऽ। ओ हम्म। तऽ तोरा जे है फैक्ट्री में मतलब मालिक देलखुन हन ने तोरा मम्मी के ओ, आबे जाला नहीं? एगो बात कहिया चचा? की? तू केहन हमरा मानने चलक आय, जब तू गाली के पूजा करे चलक आ तखन हम गेल चलियो, तखन केना मारलक हमला याद है ना? लेकिन हम नहीं तोला कुछ कहब, तू पलछादी लेबे तऽ पलछादी लऽ सकै छ, ल पलछादी। भैया, आइए हम कहने छलियै हिनका कि समय और मौसम के बदलैत देर नहीं लगे है, देखलखिन आइ हमरा नौकरियो भऽ गेलै, हमरा दुआरि पर गाड़ियो लगल ये। ताहि दुआरे कहै छी हिनका कोई भी चीज पर ना घमंड करना नहीं होई है, और इंसान के अथी टाइम कखनी केहन रहे ना केकरो नहीं पता चले कि काल्हि होके की होते। सही कहै छै भौजी अहाँ। ठीके कहलियै कनिया, जे किछु अहाँके अजाय बेजाय कहलहुँ, अब हमरा ओहि गलती पर पछतावा भऽ रहल हन। कनिया हमरा माफ कऽ दिअ। बौआ चूना लाल, तोरो जे मारलियौ पिटलियौ कुछ कहलियौ ताहिके लेल हम माफी चाहै। ए चचा, उ सब बात नहीं, उ सब बात नहीं, पलछा दिला तू, तू पलछा दिला खा। भैया तू पैदल किया जा रहल छा? हो की चचा। कहियौ मंगरुआ रे, ई गाड़ी तऽ ततेक हमरा परेशान कऽ रहल हन, मत पूछ। की भेलै? हरान हरान भऽ गेली। आ विश्वकर्मा पूजा के दिन में जे ई खराब भऽ गेलै, कतरो स्टार्ट कऽ जेतै स्टार्टे नहि होइ है। मिस्त्री लग लऽ गेलै तऽ मिस्त्री जे है स्टार्ट कऽ दै है। हाँ। आ जखने हम चढ़ि जेतै स्टार्टे नहि होइ है। नहीं होया ई सब साथ। स्टार्ट होते भैया, सब स्टार्ट। अच्छा लुक जा। बौआ। लुक जा, हम देखै छियै, हम ला पूजा कऽ दै छियै, लत में आइ ने। दियौ भौजी दियौ। फूल दऽ दै छियै, अपने स्टार्ट भऽ जेतै अपने। जय हो बाबा बिचकलमा, जय हो बाबा बिचकलमा, जय हो बाबा बिचकलमा। जे हमरा चचा के बुते गलती छलती हेतै ओ माफ कऽ दिहक, माफ कऽ दिहक तू, बुझलहक? एकर गाली ठीक कऽ दहक तू। हे बाबा बिचकलमा, एकर गाली ठीक कऽ दहक। जय हो बाबा बिचकलमा, जय हो बाबा बिचकलमा, जय हो बाबा विश्वकर्मा। प्रेम से बाजू बाबा बिचकलमा की जय। प्रेम से बाजू बाबा बिचकलमा की जय। आब चचा तू अपन गाली के स्टार्ट कर, अपने चालू भऽ जेतौ। आब भऽ जेतै स्टार्ट बौआ? देखक नहीं एक बेर माइल के। भैया जरूर होते। किक माला तू। जय हो बाबा विश्वकर्मा। हाँ देख, प्रसादी खा कऽ हम तोरा स्टार्ट कऽ रहलियै हन। प्रसादी खा ले। भैया स्थिर से, स्थिर से धर बाबा। केला हो गेलै ना? अरे बाबा रे, हाँ। के कहलही रे? भैया हम हिनका कहने छलियै ना कि बच्चा पर हाथ नहीं उठबो, जे बच्चा पर हाथ उठबे है ओकरा से भगवानो नाराज भऽ जाइ छै। कनिया हमरा ओहि गलती पर पछतावा भऽ रहल हन, ओहि बात के अहाँ माफ कऽ दिअ। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने की कहानी? अगर नीक लागल हुए तो शेयर जरूर करब और कमेंट में जरूर लिखब कि अपने के केहन लागल कहानी। हम एहि कहानी में इएह देखाबऽ के कोशिश करू हन कि कोनो भी पूजा पाठ अगर अपने करै छी तो ओहिमे श्रद्धा भक्ति भाव के बहुत जरूरत छै और घमंड तऽ बिल्कुल नहि हेबाक चाही, अभिमान अहाँके पास बिल्कुल नहि हेबाक चाही। इंसान के नाश के कारण बनि जाइ छै घमंड और अभिमान। देखलियै आइ तनिक सा पाइ के कारण ई घमंड केलखिन और जे गरीब छलै बच्चा हुनका जे छै से ओतऽसँ बैला देलखिन। अगर उएह बच्चाके ई प्रसादी दैतथिन, लाड़ प्यारसँ रखितथिन तऽ की भऽ जैतै? ताहि दुआरे अपने सबके भी कहै छी, अहाँ सब भी धन सम्पत्ति पर कखनो अभिमान नहि करब, कखनो घमंड नहि करब, गरीब बेसहाराके हमेशा मदद करबै और खुशी खुशी अहाँ सब बाबा विश्वकर्मा पूजा धूमधामसँ मनाउ। तऽ दर्शक बंधु, अहाँ सबके विश्वकर्मा पूजाके ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। हैप्पी विश्वकर्मा पूजा।